नमस्कार, हम छी प्रवीण ठाकुर, अहाँ देख रहल छी तिलकोर गपशप के आजुक कार्यक्रम में आइ हमरा संगे छथि अति विशिष्ट पाहुन, भाजपा नेता सह दरभंगा नगर विधायक श्री संजय सरावगी जी। तो आउ हुनका से बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अछि तिलकोर पर। सबसे पहले तो अपने एक पाँचम बेर जीत हासिल के लिए हैं, ऐतिहासिक जीत भेलै, की कहबै? दरभंगा के लोग के प्यार मोहब्बत अछि, हमसब जुड़ल रहै छियै, सब पर ध्यान दै छियै, तऽ जनतो के आशीर्वाद भेटैए। तऽ ओहि लेल पाँचम बेर जे एक साल भऽ गेलै चुनावके, पाँचम चुनावके, तऽ पाँचम बेर जे जनताके आशीर्वाद प्राप्त, आ जनतोके हम सुख दुखमे मर्दी हरदी छठियार शादी बियाह या कोनो काज होइ छै ताहिमे हमसब जे है सहभागिता करै छी। अपना क्षेत्रके लोकके प्रति, अपना क्षेत्रके प्रति जे काज होइ से काज होइ छै, चाहे सरकारमे विधानसभामे उठबाके बात होइ या आओर जिलामे उठबाके बात हो या कोनो काज होइ, तऽ ओहि काजमे हमसब जे हर समय तत्पर रहै छी, तऽ जनतोके आशीर्वाद भेटैए। पाँचम बेर जनताके आशीर्वाद भेटलै। मिथिलाके हो बात होइ, मैथिलीके बात होइ, अहाँके योगदान विशेष रहैत अछि, चाहे ओ मैथिलीमे पढ़ौनीके बात होइ, मिथिलाक्षरके बात होइ वा मैथिलीके में शपथ होइ के बात होइ, कतेक प्रसन्नता भेटैए? निश्चित रूपसँ एहि मिथिलाके जे हेडक्वार्टरमे के हम विधायक छियै, एहि माटि पानिके लोक छी, हमरा जन्मस्थली मिथिला है, दरभंगा अछि, तऽ अपन जे है भाषा मैथिली, तऽ केना नहि हमसब तऽ पिछलो दिन विधानसभामे हम जे है कि मिथिलाक्षरमे प्राथमिक विद्यालयमे मिथिलाक्षरोके पढ़ाइ होबाके चाही जी। पूरा हमसब, हमरा प्रसन्नता भेल कि 15 मिनट तक पूरा विधानसभा मिथिलामय भऽ गेलै, मैथिलीमय भऽ गेलै। तऽ मैथिलीके पढ़ाइ, मिथिलाक्षरके पढ़ाइ होबाके चाही प्राथमिक वर्गसँ, तभिए नहि तऽ अपन धीरे धीरे मिथिलाक्षर विलुप्त भऽ रहलै। सही बात। जब हमसब पहिले मैट्रिकमे छलियै ओहो समय मिथिलाक्षरके पढ़ाइ होइ, आओर मिथिलाक्षरके पढ़ाइ नहि भऽ रहलै, जकरा कारण ओ मिथिला मैथिली लिपि विलुप्त भऽ रहल अछि। मिथिला लिपि नहि, लोकके जे है आइ काल्हिके जे लोक छै ओ मिथिलाक्षर जानि नहि रहलैए। अगर मिथिलाक्षरके पढ़ाइ हेतै, मिथिलाक्षरमे लोक पत्र लिखतै, तऽ बहुत रास लोकके जे है, क्योंकि मैथिली अष्टम अनुसूचीके संविधानके अष्टम अनुसूचीमे शामिल अछि, संविधानके संवैधानिक भाषा अछि। जैसे हम विधानसभा उठेलियै, बराबर हमसब उठबैत रहै छी कि मैथिलीके टीचरके बहाली होइ, चाहे मिथिलाके विकासके बात होइ। तऽ आइ दरभंगामे जे है पटनाके बाद कोनो पैघ काज भऽ रहलैए तऽ दरभंगामे भऽ रहलैए। आइ पटनामे तारामण्डल छलै, हमही शुरूसँ लागल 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 आइ तारामण्डल लगभग कम्प्लीट भऽ रहलैए। हम वएह पर अबै छी जे दरभंगाके तारामण्डल भेटलै, दरभंगाके एम्स भेटलै, दरभंगाके IT park भेटलै और दरभंगाके एयरपोर्ट भेटलै। एयरपोर्ट चालू भऽ गेलै, तारामण्डल सेहो करीब करीब भऽ गेल छै, अगला साल चालू हेतै। IT पार्कमे सेहो हाथ लागि गेलै, तऽ अहाँके योगदान विशेष छै। एम्स बनबामे देरी होइ छै, की कारण छै? नहि, जमीन बिहार सरकार 200 एकड़ जमीन दे देलन भारत सरकारके। हालेमे राजस्व विभागके पत्र निकलि गेलै। और स्थानीय स्तर पर किछु जे है किछु ओहिमे समस्या अछि, चाहे ओ लो लैंड है, चाहे ओहिमे किछु जे है भवन है, पुरान भवन है। तऽ माननीय मुख्यमंत्री जीके अहू बेर NDA विधायक दलके बैठक भेल छलै, हम कहने छलियै मुख्यमंत्री जीके कि एक बार दरभंगा आउ, एम्सके समीक्षा करू, अहाँ बैसब तऽ जे समस्या है से दूर भऽ जेतै। आके ओ बैठथिन एहिठाम, सब विभागके पदाधिकारी रहतै, कोऑर्डिनेशन हेतै, जे जहाँ समस्या खत्म हेतै ओकरा बाद जे है माननीय प्रधानमंत्री जी का शिलान्यास करथिन, काज चालू हो जेतै, तऽ ओहि समस्याके निदान हेतै या काज चालू होतै। भारत सरकार बिहारमे हम जब नरेंद्र मोदी जी 14 से 19 तक के कार्यकाल छलै तऽ ओहिमे जे है भारत सरकार एम्स देलकै बिहारके, और उड़ान योजनाके अन्तर्गत एयरपोर्ट, आइ उड़ानमे नंबर 1 एयरपोर्ट दरभंगा छै। तऽ वएह जे है प्रथम जे नरेंद्र मोदी जीके कार्यकाल छलै 14 से 19 तक एयरपोर्ट भेटलै दरभंगाके, दरभंगाके एम्स भेटलै, दरभंगाके अहाँके प्रसन्न होबऽके चाही। 52टा रेल ओवरब्रिज 242 विधानसभा पूरा बिहारके भेटलै, ओहिमे केवल 7टा रेल ओवरब्रिज केवल दरभंगा शहर 83 दरभंगा विधानसभाके भेटलै। ओहोमे काज हाथ लगेवाला है। तारामंडल लागल छै, हमरा याद भऽ रहलैए 2008 से लागल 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 तऽ तारामंडल फेर स्वीकृति भेल। स्वीकृति होइके बाद जे आब काज लगभग जे ओतऽ जब तारामंडल बनके कम्प्लीट भऽ जेतै, एकटा पर्यटकीय दृष्टिसँ भी लाभ हेतै। जे छात्र ओहिमे रुचि लैवला ओहि सब्जेक्टमे, ओकरो एकटा पैघ जे हइ स्टेशन भेट जेतै, एहिठाम आके ओ अपन तैयारी कऽ सकै छै, ओकर जे हइ रिसर्च कर सकै छै। तारामंडल भी पैघ उपलब्धि जे हइ दरभंगाके हइ। एकटा फ्लाई ओवरो स्वीकृत हो जा रहलैए जे कर्पूरी चौक से जे औरंगाबाद से एयरपोर्ट की जब प्रथम एक्सप्रेस हाईवे भारत सरकार देलकन, ओहिमे कर्पूरी चौक से जे है जे एम्स के जगह हुआँ से ओहिमे 3.5 किलोमीटर पर एक्सप्रेस हाईवे है, ओकरो जोड़े लेल एकटा फ्लाई ओवर के DPR बन रहलैए, ओकरो जो है आबैवला समयमे ओकरो स्वीकृति हेतै। चाहे दरभंगा के चौमुखी विकास अहाँ देखियौ ने, हम चाहे 4 लेन सड़क अटल जी के समयमे बनलै, एक्सप्रेस हाईवे, तऽ मिथिलाके समृद्धिके बात होइ, मिथिलाके उन्नतिके बात होइ, या मिथिलाके सांस्कृतिक परम्पराके बढ़ाबैके बात होइ, हमसब सब तरने लागल छियै कि केना जे है मिथिलाके जे है। और हमरा सबके प्रसन्नता होबाके चाही कि पटनाके बाद बिहारमे कोनो पैघ काज भऽ रहलैए तऽ पहिले दरभंगेमे भऽ रहलैए, चाहे वो एयरपोर्टके बात होइ, तारामंडलके बात होइ, एम्सके बात होइ, चाहे अन्य कोनो काज होइ, सब काज दरभंगामे भऽ रहलैए। दरभंगा अपना उत्तरोत्तर विकास की ओर प्रगतिशील अछि। और दरभंगा जे नमामि गंगे योजनामे भी दरभंगा स्वीकृत अछि, तऽ आबैवला समयमे नमामियो गंगे से जे काज हेतै से होतै। तऽ हमसब लागल रहै छी केना जे है काज होइ, केना हमरा दरभंगा या मिथिला उन्नति होइ, समृद्धशाली होइ, ओहिमे हमसब लागल रहै छी। ओहिमे कोनोमे दरभंगा जे कतहु कोनो माध्यमसँ पाछू नहि रहत, एहिमे हमसब लागल रहै छी। ई बात सही कहलियै जे दरभंगा आब ओ दरभंगा नहि रहलै, और ई बात सही छै जे दरभंगाके ओ खास पहचान भेट रहल छै, न कि बिहारमे, पूरा भारतमे। तऽ दरभंगामे जल जमाव होइ, चाहे जामक समस्या होइ, से अहूँके पते यऽ, और सौन्दर्यीकरण दरभंगाके, एहि सब पर की सब काज भऽ रहलैए? जेना अहाँके कहली ने, जामके समस्या मूलभूत समस्या है कि कथी, तऽ 7टा रेल ओवरब्रिज और एकटा फ्लाई ओवर भऽ जेतै, जामके समस्याके निदान हो जेतै। लेकिन लोगों के जागरूक होवाके चाही। अपना दुकान के आगे 8 फीट में मोटरसाइकिल टेढ़ करके लगा देते दुनू तरफ से, तो 15 फीट तऽ एनाहिते रोड चौड़ा कम भऽ गेलै। आम लोग के भी जागरूक एहि मामलामे हुए पड़तै कि भाई जाम आधा समस्या के निदान जे है आम लोग अगर भऽ जेतै। आइसँ जागरूक हो जेबै हमसब कि रोड पर अपन मोटरसाइकिल नहि लगेबै, रोड पर साइकिल नहि लगेबै, रोड पर 4 चक्का नहि लगेबै, तऽ जाम कम हेतै। लेकिन ओहि फ्लाई ओवर और रेल ओवर ब्रिज जे स्वीकृतिके प्रक्रियामे अछि अन्तिम चरणमे, फेर टेंडर होतै, काज चालू होतै, आर भी तैयार हो जेतै, तऽ जामके अधिकांश जे है। और जहाँ तक जल जमावके बात है, पहिलेसँ धीरे धीरे जल जमाव कम भऽ रहलैए, ओकरा लेल नालाके निर्माण भऽ रहलैए। पहिले शहरके अन्दर मोरी छलै, लेकिन शहरसँ पानीके बाहर जाइके रास्ता नहि छलै। दोनार टिन्ही पुल पैघ योजना पर काज चल रहलैए। ओकरा बाद जे है लहरियासरायमे हाउसिंग बोर्ड से चट्टी चौक होइत कमला मंडप तक पहिले उड़ाही भेलै पिछला सालमे, एहि बेर 21 करोड़ के लागत से टेंडर भऽ गेलै। फेर सैदनगर से एकमी तक RCC नाला लगभग अंतिम प्रक्रियामे है। फेर कर्पूरी चौक से सैदनगर एकटा भूगर्भीय ऐतिहासिक नाला छलै, ओहो जाम है, ओकरो 6.5 करोड़ के लागत से टेंडर भेलै। फेर हमसब लागल छी कटहलवाड़ी घुमती से लेकर और आगू तक बागमती कमला नदी तक, ओहोमे एकटा पैघ नालाके निर्माण होइ। हमसब लागल छी। जल जमाव पहिलेके अपेक्षा कम भेलैए, लेकिन किछु इलाकामे बढ़बो केलैए। ओहि समय हमसब लागल छी। जल जमाव तात्कालिक विषय छै, ओहो जलो जमाव समाप्त हेतै। अभी महाराजी पुल भी डैमेज है, ओहि पार पैघ वाहन नहि जा सकै छै। ओहो लेल जे है स्वीकृतिके प्रक्रियामे है। लगभग 14 करोड़ के राशि से महाराजियो पुल के जगह नया हाई लेवल RCC पुल बनत। एहि सब काजमे हमसब लागल छी। निश्चित रूपसँ दरभंगा कतहुसँ पीछे नहि रहत और अगुआयल रहत, अगुआयल छै, एहिमे कतहु जे है कोनो दिक्कतवला बात नहि छै। ई ओवरब्रिजके बात केलिए तऽ हमसब कहिया मतलब ई जे आस लगेने छी हमसब, तऽ कहिया धरि ई शुभारम्भ हेतै? 2021 के दिसंबर अभी चल रहलै है। 2022 में सब रेल ओवरब्रिज में हाथ लागि जायत, निश्चित रूपसँ लागि जायत, क्योंकि DPR अंतिम स्टेजमे अछि। ओकरा बाद टेंडर हेतै, जमीनके अधिग्रहण होतै। निश्चित रूपसँ 2022 में रेल ओवरब्रिजमे हाथ लागत। ई हमर डीडी मिथिला सम्पूर्ण मिथिलाके मांग छै और अपनेके जिम्मेदारी आब सेहो बढ़ेवला छै, कियाकि तऽ अहाँके लोकप्रियता किछु बेसी छै, तऽ डीडी मिथिला पर की कहबै? निश्चित रूपसँ मैथिली संवैधानिक भाषा अछि, अष्टम अनुसूचीमे शामिल अछि। समाचार चालू भेल छलै मैथिलीके, तऽ डीडी मिथिला होना ही चाही। माननीय सांसदो जी से हम आग्रह करबै, हम सांसद जी के इंटरव्यू लेबै तऽ सांसदो जी उठेतनि कि भारत सरकारके मेन तऽ भारत सरकारके मामला अछि, तऽ भारत सरकारके जे मामला है तऽ भारतो सरकारके जे प्रतिनिधि है उनका विशेष जे है रोल रहै छै। कियाकि जेना हमसब बिहार सरकारके मंत्री तऽ ओतहि जाके गप कऽ सकै छियै, तऽ सांसद जी भारत सरकारके मंत्री से रोजे गप करै छथिन, रोजे होइ छै, तऽ चाहतनि तऽ खुलि जेतनि, लागलो होतनि, सक्रिय रहै छथि। तऽ निश्चिते रूपसँ जे है हमसब प्रयास करबै कि कोइ डीडी मिथिला होना ही चाही। जाइत जाइत सम्पूर्ण मिथिलाके लेल, सम्पूर्ण दरभंगाके लेल तिलकोरक माध्यमसँ की सन्देश देबऽ चाहै छी? हमसब जनप्रतिनिधि छी आ जनप्रतिनिधि रहतहुँ केना मिथिलाके विकास होइ, केना दरभंगाके विकास होइ, एहि काजमे जे है हमसब लागल छी। और आम जनतोके जागरूक होबाके चाही, जकरा जे काज है ओहि काज ईमानदारीपूर्वक होइ, ईमानदारीपूर्वक ओहि काममे सबगोटा लागल रहे। एहिमे जे है हम सबसे अपील करब कि अहूँ सब जे है अपन अपन योगदान करियौ, अपन अपन जे है हमसब अधिकारके बात करै छी। देशके स्वतंत्रताके बाद केवल अधिकारेके गप भेलै कि हमरा ई अधिकार भेटना चाही, हमरा ई अधिकार भेटना चाही। अधिकारके संगे संगे कर्तव्योके जे है बोध लोकके होबाके चाही। चाहे हम जनप्रतिनिधि छी तऽ हमरो अपना कर्तव्य बोध होबाके चाही, हमरा अधिकार की है, हमर कर्तव्य की है। ओनाहिते संविधानमे व्यवस्था या आम लोगके, चाहे वो सरकारी पदाधिकारी हो, चाहे गैर सरकारी पदाधिकारी हो, चाहे आम जनता हो, अधिकारके संगे संगे निश्चित रूपसँ कर्तव्यके बोध होना चाही। कर्तव्यके पालन भी एहन कोनो काज नहि करी जकरासँ लोकके दोसर लोकके कष्ट होइ, एहन कोनो काज नहि करी जकरा कारण नाला अवरुद्ध होलै, एहन कोनो काज नहि करी जकरासँ जाम लगे, एहन कोनो काज नहि करी जकरासँ दोसर लोकके कष्ट होइ। उएह हम काज करी जे दोसरसँ हमरा अपेक्षा है, वह काज हमहूँ जे है दोसर लेल करी। ई जरूर जे हम लोकसँ अपील करब। ओना तऽ हमसब जनप्रतिनिधिके हैसियतसँ मिथिलाके विकास, दरभंगाके विकास हमर प्रथम कर्तव्य है, हमर प्रथम हम लागल रहै छी ओहि काजमे और आगुओ लागल रहब। एहन कोनो काज नहि करब हम जे आम लोगोके कोनो हमरासँ कोनो दिक्कत होइ या कोनो जे है आम लोगोके मान सम्मान सम्मान आ स्वाभिमान पर ठेस पहुँचत, से हम कोनो काज नहि हम न करै छी न करब। एनाहिते आशीर्वाद लोकके बनल रहे और हमसब ईमानदारीपूर्वक अपना कर्तव्यके पालन करै छी। अपनेके बहुत बहुत धन्यवाद। चलू, अहूँके बहुत बहुत धन्यवाद अहाँ एलियै। अखन हमरा संगे छलथि दरभंगा नगर विधायक श्री संजय सरावगी जी। तऽ बेस अहाँके महत्व मिलै छी दोसर वीडियोमे, ता धरि तिलकोर संग बनल रहू। धन्यवाद। जय मिथिला।